देखियौ एतऽ बच्चाके ऑनलाइन क्लासेस सेहो भऽ रहल छै। बच्चा कते सुन्दर गौशाला छै। कते लगभग गाय एहिमे हेतै? एखन 14 टा करीब छै। 14 टा गाय छै। देखियौ। नमस्कार, प्रणाम मिथिलावासी, की हाल चाल छै? उम्मीद करै छी सबगोटा स्वस्थ, मस्त और जबरदस्त है। परशुराम जयंती के लऽ कऽ, भगवान परशुराम के 19 तारीख के जे जयंती छै, ओहि लऽ कऽ हमसब लगातार हकार यात्रा में मतलब निकलि रहल छी आ लगातार बहुत गाम में जाकऽ हमसब लोक सबसँ भेंट करै छी, परशुराम वंश सबसँ। आइ उएह के उपलक्ष्य में हमसब एलहुँ हेँ सरिसो पाही में। एतऽ जे गुरुकुल चलै छै ओहिमे आयल छी। अब देखबै छी अहाँ बच्चा सब अपन जे नित्य क्रिया छनि, डेली के रूटीन, ओ करै छथि। बहुत बढ़िया एतऽ के माहौल छै। और देखबै छी रूपेश जी छथि। ई हवन कुंड भऽ गेल। तऽ हवन, पूजा पाठ ई सब होइ छै। ई सब छोट छोट बच्चा सब भेला गुरुकुल के। देखियौ, एतऽ ई छै जे जते एतऽ बच्चा सब छथिन, मतलब गुरुकुल में जते शिष्य सब छथि, सब अपने एक दोसर से काज कऽ कऽ। एहिमे बच्चा सब सुतै छियै? बौआ, अहाँ सब एहिमे सुतै के जगह छै ने? देखियौ, सामान सब सबटा छै। एहिमे सुतबो करै छथिन एतऽ के जते बच्चा सब रहै छथिन। पूरा स्टॉक एहिमे। ई बुझियौ एक लेखे जे भंडार रूम जे कहै छै, जे पूरा जे गुरुकुल चलि रहल छै, ताहिमे जे राशन पानीके सबके सामान छै, जे डेली नीडेड यूज सबके जे सामान छै, से सब रहै छै। एकटा बच्चा देखियौ पढ़िओ रहल छथि। देखियौ, एतऽ एतऽ सब बच्चा सबके मॉनिटरिंग कयल जाइ छै जे कतऽ छथि बच्चा सब, की करै छथि। एतऽसँ देख सकै छी आओर पूरा व्यवस्था छै। उम्हर जे किताब सब जे छै सनातनके, से सब देखियौ। एतऽ बच्चाके ऑनलाइन क्लासेस सेहो भऽ रहल छै। बच्चा सब पढ़ि रहल छै। सबके रूटीन बनायल छै। तुम लोग कहाँ जा रहे हो? तो यहाँ पर जो तुम आता है, तुम, ठीक है, ये क्या हो गया? ये फिर उत्तम पुरुष जो बात को कहता है। अब उत्तम पुरुष कौन? मैं। मैं क्या हूँ? उत्तम पुरुष, है ना? ऐसे बोलिए, मैं क्या हूँ? उत्तम पुरुष। तो अपने आप को क्या समझोगे? उत्तम पुरुष समझोगे। संस्कृत पढ़ायल जा रहल छै, अनुवाद ई सब कऽ कऽ। दिल्ली विश्वविद्यालय से सेहो शिक्षक सब जुड़ल छै। कौन है वो मंत्र देखियौ, इम्हरो बच्चा सबके पढ़ाइ चलि रहल। देखियौ, ई गुरुकुल के गौशाला भऽ गेलै। देखियौ, कते सुन्दर गौशाला छै। कते लगभग गाय एहिमे हेतै? एखन 14 टा करीब छै। 14 टा गाय छै। देखियौ, ई जे सनातन के छै, ई देखियौ कते सुन्दर दृश्य छै। गुरुकुल चलि रहल छै, बच्चा सब पढ़ि रहल छै, शिष्य सब जते बच्चा सब। एतऽ गौ माता के सेहो रक्षा होइ छै। ई सिर्फ अहाँके सनातने धर्ममे देखैके भेटत।